पंडित जी के लऽ नहि आयल। चल शराब दऽ देबो, उठा के पटक देला नहीं सकलही के उठेलही कथी ले। चरहान रहो के बरकान में छचका गेलही। शराब दऽ देबो वही के। ए देखुआ सब दिन आवारा के आवारे रहि गेला। पंडित जी के लाबे ला स्थिर से कि पटक देली। यौ जजमान ई बही के कहलकै हम नहीं चला सकबै। ई बही के हमरा पीछे में उठा ले आ देखियो दरवाजा में उठा के पटकियो देला। पंडित जी नखुआ आवारे छै सब दिन के बुझल गेलै ना। एके बाजार मारलक बिस्कुट के डिब्बे फूटि गेलै। पंडित जी के बैठा कुर्सी ला, कुर्सी जल्दी दे। कुर्सी लावा, कुर्सी लावा। वही के एकरा शराब दे घर बुझा जेतै। शराब देबो घरहन भए जेतौ। कोनो छै कुर्सी? कतऽ है कुर्सी? आरो बही के ई कोन कुर्सी छियै रे? बैठा है कुर्सी पर। हैया देखी रो बही के ई कोन कुर्सी पर बैठले है। घर हम भए जेतौ। शराब देबो कोई नहीं रहतो घर में। घर हाथ में आयल तो फेर बैठा जल्दी किचो जल्दी खाय के नाश्ता भेलो ना खुआ तैयारी छौ खाय के। पहिने 6 मन से 6 महीना से नहीं खेले छियै। पंडित छै पहिला काम जे करय एलै से देखबे नहि केलकै। पंडित जी खोरा के पाछू से छै प्रणाम प्रणाम। अच्छा कहू की बात छै। पंडित जी, पंडित जी कहू की बात है। मालिक गोपी चंद के दुरागमन के दिन देखेबा गया। एहि लऽ कऽ अपने के काशीपुर से एतऽ तक बुलायल गेल है। अपने पटना में शुभ मुहूर्त सही समय के दिन देखल जाओ। अच्छा घरहक पतरा हम देख रहल छी। 12 कै 12, 12 दूना 24, 6 कै 6, 36 18। पंडित जी 6 चौके 36, 6 6 के 36, 9 चौके 36, 12 तिया 36। देख रहल छियै 6 6 के 36, 9 चौके 36, 12 तिया 36, 30 6 36। ई खराब छै, ई सगुन खराब यऽ। 10 दूना 20, 5 चौके 20, 18 दू 20 के 20 सुन के सुनो बुन के दुनो हाथ में कते कुछ बही के पतरा है बही के। पतरे खराब है देख रहल छी। हैया पतरा निकल गया। एकेटा दिन यऽ, एकेटा दिन यऽ। गौना के छियै दिन, दिन करेबै लड़का के। एम्हर सुनू, रवि के जाब एतवार के चलि आयब। रवि दिन जाब, रवि दिन जाब एतवार के चलि आयब। पंडित जी रवि के जाओ एतवार के जाओ। रवि के कहू ने दियै छै। रवि के जाओ एतवार के। अच्छा दूसरे देखै छी। 10 दूना 20, 2 20, 18 दू 20 वएह पतरा है। अच्छा रवि के नहीं जी है दोसर निकलल। हाँ पहले दक्षिणा रौदी है तो घर में फोती ढुका दे। पहले दक्षिणा 5 टका। 20 या 30 10 टका हम पहिले दक्षिणा दक्षिणा हम देने छी। पहिले देने छी। घर में आगि लगल हो तोरे, और बाग लगा देबो। तोरा घर में आगि लगल हो, सब पैसा करू के गेलो, खाय ला मीठा नहीं भेटै छौ। अतः पहिले 5 टका राख सकू ल। हाँ। अहूँ लोभ करै छियै यार। जब गाड़ियों में कैसे किया आप देखियो, मतलब एतबार के जाब आ रवि के चलि आयब। पंडित जी रवि के जाबा इतवार के जाबा, इतवार के जाबा रवि के जा, एक दिन का दिन। एना सुनू पहिले बहिन के कतऽ खोचारै छै। एना सुन, रवि के जी है, रवि दिन भोरे जी है आ 12 बजे के अंदर में बाराती 8 बजे लऽ कऽ जा भोरे भोर में, आ 3 बजे उम्हर से घुरि गेल। 12 बजे के बाद एतबार भए जेतै, लए के चलि जेतियै। आ नहि तऽ पतरा बड़ी खतरा छौ, कुछ ने कुछ भइए जेतै। पतरा में खतरा। अच्छा ठीक है पंडित जी, अपने के कहब अनुसार एने सब बराती लऽ कऽ जायब, हम सब बराती लऽ कऽ जायब। पतरा में खतरा हो, खतरा के टाइम पर जेबे नहीं करबे हम सब। हाँ ठीक छै, रवि के 8 बजे निकलि जाब आ 12 के बाद। कुछ नहीं, पंडित जी के लऽ जाओ राजभवन में खाना खुआ दिया। नहीं बहिन के एकरा साथ में नहीं जेबो, हमरे साथ चलते नहीं। ई बहिन के फचना ठम रखने छौ जे खोचारै छौ। ठीक कहल कि सही बात छै, बुझे के फेर छै। पंडित जी के लऽ जाओ खाना खुआ का दान दक्षिणा तब विदा कर। चलू चलू पंडित जी तोरा संग नहि जेबो, फचना के हटा पहिले, एकरा हटा रौ बहिन के जेहने खोचारै छै। ले जाइ छी। अरे सुन ना नथु, हम तोरा चिट्ठी लिख के दै छी बुझली। ओ चिट्ठी ला के तू राजचंद्रगढ़ जो। अच्छा। राजचंद्रगढ़ में चाहे राजा मिले या क्यों पद के पदाधिकारी, उनका वो चिट्ठी दो दिन मना कुत्ता पैर जोर बिला पैर है, जल्दी से जा।